के भौजी लेने आयल है एकर दियादनी। धन्यवाद सब कोई के दिल से, सब कोई हमरा एहने आशीर्वाद दियो। हमहूँ छी। Thank you Pappu ji. Hello guys, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। जय सिया राम। अहाँ सब केहन छी, केहन हाल खबर है अहाँ सबके? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। हम ई वीडियो लेटसँ लेने अयली, कैला तऽ पता नहि कैला, लेकिन अहाँ सब कमेंटमे बहुते गोरा कहने छली कि गिफ्ट अनबॉक्सिंगके वीडियो लाउ इशिका जी, गिफ्ट अनबॉक्सिंगके। तऽ हम अंशा जरे बैस कऽ अहाँ सबके लेल गिफ्ट अनबॉक्सिंगके ई वीडियो लऽ कऽ आयल छी। लेकिन सबसँ पहिले हमर बेटीके देखियौ। हम घरसँ चलि गेली तऽ हमर बेटीके मुँह एते रूस भऽ गेलै, लेकिन कथी करू, शूटिंग सेटपर जाइके छलै तऽ हम चलि गेलियै आओर शूटिंग छलै। शूटिंग सेटपर साथ साथ अहाँ सबके अनबॉक्सिंगके वीडियो सेहो कऽ देबै सोचि कऽ हम शूटिंग सेट गेलियै। आधा दिन एकदम मजासँ शूटिंग केलियै। ई देखू कैमरामैन हमर देउर जी दीपक, हाय करू लेकिन जवाब नहि देते, उ पहलवान है गाइज। और ई देखियौ शूटिंग चलि रहल है कलकतिया वाली और ढिमकी ओहि साइड है और हम वीडियो कऽ रहल छी। और ई शूटिंग खत्म भेलाके बाद हम चलि गेली अनबॉक्सिंगके वीडियो बनाबऽ। तऽ चलू गाइज। नमस्ते साथी सब, welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ आइके ब्लॉगमे अंशा सेहो हमरा साथमे है, नवविवाहित कनिया। तऽ अहाँ सब तऽ रिसेप्शनके वीडियो देख देखबे केलियै, तऽ ई वीडियो देखियौ। ओहो ओहो, अरे बा, अरे बा, अरे हमहूँ छी। दूल्हा सेहो है। तऽ अहाँ सब रिसेप्शनके वीडियो देखलियै, केहन लागल हमरा कमेंटमे जरूर कहब। और रिसेप्शनके बाद आइ ई गिफ्ट अनबॉक्सिंग वीडियो लऽ कऽ आयल छी हम विथ अंशा एंड लड़ुआ लड़ुआ लड़ुआ। गिफ्ट कथी कथी है, के के देने है, सब अनबॉक्सिंग अहाँ सबके करबै। तऽ गाइज आब शुरू करै छी। सबसँ पहिले छोटसँ शुरू करब तब बड़का देखायब। ई है अहाँके प्रेम है गाइज। के देने है? बटुकनाथ जी, बटुकनाथ जी देने है प्रेम। चलो, एहिमे साड़ी है, एहिमे नाम तऽ नहि है। जेना अपना सबके मिथिलाञ्चलमे कथी होइ है, नया विवाहित होइ है तऽ ओकरा आदमी सोहागके सोहागवला चीज दै है। जेना भऽ गेल अहाँके साड़ी, सिन्दूर, लहठी, टीका, ई सब दै है। तऽ ई है कृष्णा आंटी के तरफसँ। कृष्णा आंटी thank you कही ना। Thank you aunty. बहुत नीक साड़ी है और सुहाग के जे होबऽ के चाही जे चीज से है। ई है शर्ट, शर्ट पैंट के कपड़ा। कपड़ा नहीं, शर्ट रेडीमेड है। पैंट सब है, जींस। हाँ, ई घर से आयल है, घर से। हाँ, घर से। हाँ, ई बहिन देलकै ना, ई लडुआ के बहिन देलकै, लडुआ के घर से आयल है। चुन्नी तेनाहिते इहो लडुआ के घरे से आयल है। ई वाला ई नहीं है। वाओ, कते नीक साड़ी है। ई लडुआ के भौजी लेने आयल है, एकर दियादनी। बहुत नीक है। सिन्दूर, मतलब सोहाग के जते सामान होइ है सब है। और साड़ी सेहो सोहागिन वाला साड़ी भाभी जी लेने आयल छलै। चलू, ताहिके बाद इहो कोई देने है साड़ी और वह है सेम सुहाग, सुहाग के चीज सब। एहिमे नाम नहीं है की करहे से। तेनाहिते इहो है सुहागे वाला चीज सब है और खाम है। सुमन कर चिन्है छी सुमन कर के? हम चिन्है छियै। ओहिमे देखी ना। इहो देने है हमर नानी। हाँ, एकर ननद देने है एकरा। चुन्नी, साड़ी के साड़ी है, बहुत सुंदर साड़ी। और लहठी, सिंदूर, बिंदी, जे सोहागन के चीज होइ से, जे परंपरा है से अपना सबके। एनाहिते ई है। ई देलकै के? फूलो दीदी के दीदी पूजा दीदी। फूलो दीदी के दीदी पूजा दीदी। तऽ पूजा दीदी देलकै बहुत सुंदर तस्वीर, यादगार तस्वीर। अहाँ सब अपन वायरल फोटो, वायरल फोटो अहाँ सब अपन रूम में लटकायब, सब दिन देखब। नाम नहीं है। इहो है गिफ्ट सूट के कपड़ा, बहुत सुंदर हरियर हरियर साउंड में लगे है, बुझलियै? के देलकै एहिमे नाम तऽ नहीं है, लेकिन thank you, thank you. एकदम ताजा ताजा फूल, अखन कनि मुरझा गेलै, कैलाकि काल्हि देलकै ताहि दुआरे ने। तेनाहिते एहिमे नामे नहि लिखल है। हाँ, धन्यवाद। किछु सामान जे एहनो होइ छै अपन गुप्त रूपसँ देलक लोक, तऽ जे केओ जे किछु लऽ धन्यवाद। वाह, कप सेट, कप सेट, आब चाय पिए के लागी दिक्कत नहीं होते। बहुत सुंदर कप सेट है, देखिए। तेनाहिते ई है, देख लू। हाँ। कथी? ई बेड सेट। बेड सेट है, एहिमे पिल्लो है, ताहिके बाद जे जाजिम होइ है से है, पूरा सेटे है। ई राजकुमार, डॉक्टर राजकुमार सर देने है ना, thank you Rajkumar doctor है हमरा सब। ओहोमे कपड़े है, वाह। नाम साड़ी है, ये पहिरतै। ई बुझे- ढिमकी ए देने। ए ढिमकी देने है, ढिमकी हमरा नहि बुझल छलै, एहिमे नाम नहि छलै। ढिमकी, ढिमकी के घर से आयल है, thank you गई ढिमकी। Thank you ढिमकी आंटी, thank you. तेनाहिते ई ई कोन निकाल, बोल। नाम देखिए। नाम नहीं छै। सुरेंद्र। हाँ। हमरा सबके ड्राइवर है भाईजी। ए सुरेंद्र भाईजी, thank you. तऽ ई घड़ी है, वॉच। बहुत नीक घड़ी है। राम, ओ my, जय श्री राम। जय श्री राम। गजब है, देखिए गाइस, बहुत नीक डिजाइन में। वाओ, thank you. O, sari. Sari है। बहुते नीक साड़ी है। नाम, ओ वाह वाह, गजब। देखियो गाइस, कते नीक फोटो बना कऽ देने। देखियो। कहिया के फोटो छै? ओकर शूटिंग। गीत में का फोटो, शूटिंग में का। हाँ, अलग अलग फोटो के कंबाइन कर। चलू चलू। जे देली धन्यवाद। से धन्यवाद। Thank you, बहुते नीक लागल हमरा। ये है श्याम एंड रिंका। ए अठीबा। मतलब अठीबा। अठीनिया। अठीनिया। तखन कहैत रही जे खोलि कऽ देखाबू, तऽ श्याम नहि खोलऽ देलकै। हाँ। कितने टाइम लगते हैं पैकिंग करने में और उजारने में, थोड़ी से दया नहीं आता। फ्रेम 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 होते। और ओ माँ। चलो, बहुत सुंदर राधा कृष्ण जी की मूर्ति है, पोस्टर बहुत नीक, बहुत सुंदर। नहीं, सब हाई स्पीड भऽ जेतै, कोनो बात नहि। गेस करते कथी होतै? राम नारायण। राम नारायण, राम नारायण सर के तरफ से, राम नारायण ठाकुर, रामपुर, घड़ी। ए, कते नीक। आबिद हुसैन, आबिद भाईजी जे डॉक्टर छथिन, हुनकर तरफ से, आबिद हुसैन। हमरा सबके क्लोज फ्रेंड। वाह। टिंग टिंग बजऽ वाला, टिंग टिंग टिंग। ई है मिथिला दीदी, मिथिला दीदी के तरफ से। मिथिला दीदी एकटा चीज कोनो आरो देने छलै ने? हाँ। नाक में। नाक में। सेहो देने छलै मिथिला दीदी। मिथिला दीदी जे हमरा सबके एतऽ जनकपुर के संसद भवन में असही है। तऽ आयल छलखिन पुलिस में है मिथिला दीदी। ई कतऽ से चोटी? अरे मेरी, कते मतलब डबल पैकिंग कयने रहै है यौ घड़ी है। वाह, ओ my God, ओ तऽ स्वीट। क्लोज करू ना। एना के मछली जल की रानी है। नहीं, गणेश जी है। गणेश जी, गणेश जी, गणेश जी। गणेश जी ई भेलै सीधा ने। हाँ, ई भेलै। ओ गुलाब। वाह, गुलाब फ्रॉम पप्पू, अहाँके दोस्त। पुरनका दोस्त रेडियो टुडे के। रेडियो टुडे के। फूल राखि ओरिजिनल हो, ओरिजिनल है। प्लास्टिक वाला। है कतऽ प्लास्टिक वाला? ओरिजिनल है। नहीं, देखियो ना, नहीं बोल। प्लास्टिक के अबै छै से छै। ओ फ्रेम ओरिजिनल देखा लगे। ओ बाबू, ई फ्रेम है, वायरल फोटो वाला फ्रेम। Thank you Pappu ji. आब ई खोलै छी। बड़का। लक्ष्मी दीदी, लक्ष्मी दीदी। लक्ष्मी दीदी, हमरा सब गोरा के दीदी लक्ष्मी दीदी, वेल विशर, एकदम पॉजिटिव महिला जे सबके बारे में नीक सोचे है, सबके भला के बारे में सोचे है लक्ष्मी दीदी। ओ दीदी के नाम। हम कहै छलियै कुकर होते एमे। कुकर है गाइस एमे। एहि साइड फोटो छै, देखा दियौ। 5 लीटर के, 5 लीटर के कुकर है गाइस एमे। ओहिमे मछलियो सब बनै छै, देखै छियै, दाल फ्राई मछली अपना। ओके गाइस, तऽ आब बेसी लम्बा वीडियो भऽ जेतै। आरो बहुते गिफ्ट सब है, लेकिन अभी अनबॉक्सिंग नहीं कऽ सकै छी। गहना सब छै, ओ सब जे गहना छै। सब है, बहुते चीज सब है, सोना चाँदी ई सब है, आरो बहुते एहन एहन गिफ्ट सब है। तऽ आब बेसी लम्बा वीडियो भऽ जेतै दुआरे एतने अहाँ सबके देखैली। ओहो कमेंटमे आयल छलै हमरा, ताहि दुआरे। तऽ चलू गाइज, अहाँ सबके ई लडुआ और अंशा के रिसेप्शन पार्टी के गिफ्ट अनबॉक्सिंग केहन लागल ब्लॉग, हमरा कमेंटमे जरूर कहब। और नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Guys, thank you so much for watching my blog. किछु कहबी? Bye bye. By by नहि कही। जते गोरा हमरा विश केलिए, जते गोरा हमरा ब्लेसिंग देलिए, मतलब आशीर्वाद देली, सबके thank you कह पड़ल ने। धन्यवाद सबको के दिल से। सब कोई हमरा एहने आशीर्वाद दियो। एकदम। आरो नीक से काम करी, सब दिन एहने खिलखिलाइत रही। चलो गाइस, बाय, जय सिया राम, love you all, bye.